स्वागत करै छी। हम चांदनी अखन हम धनुषा जिला प्रशासन लगमे उपस्थित छी, जाहिठाम जे ई भोरेसँ विवाद जे छै से चरकि चुकल अछि। राराबा कैंपसके विद्यार्थी सब जे छथिन से अखन नाराबाजी कऽ रहल छथिन ई धनुषा जिला प्रशासन लगमे, जे हुनका सबके विभिन्न जे भोरसँ जे छै से आन्दोलन कऽ रहल छथिन। जेनाकि कैंपस चौकपर भोरमे टायर जे छै से सब जरेने छलखिन हँ। आइसँ बी बी एस थर्ड ईयरके जे छै से एग्जाम चलि रहल छै, लेकिन 200 विद्यार्थीके जे छै से ओहिठाम प्रवेश पत्र जे छै से नहि बनाओल गेल छै। कतेक बड़का दुखद एकटा ई बात छै जे ई सुनलोमे एकटा अप्रिय जकाँ लागि रहल छै, किएक तऽ आगेसँ जानकारी हेतै, नोटिस आगेसँ निकलल छलै कि आइसँ जे छै से एग्जाम छै, लेकिन 200 विद्यार्थीके जे छै से प्रवेश पत्र नहि बनबाक कारण की भऽ सकै छै? ओहिके विरोधमे जे छै से एहिठामके जे सभापति जे छथिन अखन निवर्तमान, हुनका बीचमे आओर जे जिला प्रहरी कार्यालयके इंस्पेक्टरके बीचमे जे छै से द्वन्द्व भेलाके कारणसँ, विवाद चरकलाके कारणसँ जे छै से ओहिठाम जे निवर्तमान जे सभापति छै मनीषी, हुनका जे छै से अखन तत्काल जे छै से पुलिस अपना हिरासतमे लऽ चुकल छै दू आदमीके। एहिठाम ओहिके प्रसङ्गमे देख रहल छी अखन भोरसँ तनाव उत्पन्न भेल अछि। तऽ विशेष जे हिनका सबके माँग की छनि, की हिनका सबके जे छै से किएक एतऽ जे भोरेसँ आइ विवाद कऽ रहल छथिन? कोनो चीजके अगर देखल जाय तऽ कोनो बात कयलासँ जे छै से सॉल्यूशनके जे छै से हल भऽ सकैत हइ, लेकिन एहिठाम सबसँ बड़का समस्या की देखल गेल छै जे विवाद जे छै से हरेक किछुमे देखल गेल छै। खास कऽ कऽ जे शिक्षा क्षेत्रमे ई विवादित बननाइ एकटा दुखद बात छै। कतहु ने कतहु जाकऽ जे छै मध्य प्रदेशके शिक्षा पर जे छै से प्रश्न उठि रहल छै, आ आइके जे घटना छै ओहो जे छै से कतहु ने कतहु जाकऽ जे छै से शिक्षा क्षेत्र पर जे छै प्रश्न उठि रहल छै, किएक तऽ आइसँ बी बी एस थर्ड ईयरके एग्जाम छै, लेकिन प्रवेश पत्र जे छै से नहि बनल गेल छै। एहिके प्रसङ्गमे जे एहिठाम विद्यार्थी सब जे छै, विद्यार्थी नेता सबसँ हमसब खास कऽ कऽ बातचीत करब जे हुनका सबके माँग की छनि, धारणा एहिठाम देने छथिन, तऽ विशेष जानकारी जे छै से हमसब हुनका सबसँ लेबऽके प्रयास करब। जिला प्रशासन आगाँमे आबि कऽ एखन अहाँ सब जे छै से नाराबाजी कऽ रहल छी, किया कऽ रहल छी? हमसब नाराबाजी कऽ रहल छी जे इंस्पेक्टर साहब जे दमन केलकै कैंपस चीफ सब मिल कऽ, हमसब मनीषके रिहाइके लागि, जे सोबी सभापति छै हुनका रिहाइके लागि आन्दोलन करै छियै। अगर हमरा सबके माँग पूरा नहि भेलै तऽ हमसब अहूसँ अहू कड़ा रूपमे आन्दोलनमे जेबै, से कहऽ चाहै छी। तहिना हमरा बीचमे जनकपुर नगरके कमिटीके उपसभापति राकेश विक्रम जी, हुनका सङ्गे बातचीत करबनि। अपनेके स्वागत जी। आइ जे ई राराबा कैंपसमे जे ई घटना एखन घटलै, ओहिके क्रममे की कहऽ चाहबै अपने? अब एना भेलैए, सवेरे हमसब तऽ अपन अपन काजेमे छलियै, विद्यार्थी भाइ सबके खबर अलैए कि एहि किसिमसँ कैंपसमे अहाँके विवाद उवाद सृजना भेलै, आओर जोनमे रारा कैंपस जे जनकपुरके छै ओहिके सोबी सभापति जे हमर सबके नेवी संघसँ जीतल है मनीष कुमार यादव, तकरा पुलिस पकड़ाव कऽ के जिला लऽ गेलै, आओर साथमे एकटा आओर विद्यार्थी नेता छै चमन कहिके, ओकरा दू कोइके विद्यार्थीके पुलिस पकड़िके लऽ गेलै। तऽ अयलाके बाद जानकारी हमसब लेलियै तऽ ओहि क्रममे पता ई चललैए कि अहाँके आइसँ परीक्षा स्टार्ट भेलैए राराबा कैंपसमे। जोन क्रममे की हइ कि कैंपसके जे अपन मैनेजमेंट हइ ओहिमे कमी कमजोरी बराबर अबैत रहै है। अहाँके कभी ककरो कोनो विद्यार्थीके अटेंडेंस छोड़ि देलक, कभी कोनो विद्यार्थीके किछु छोड़ि देलक। ओहि क्रममे आइ अहाँके हजारो विद्यार्थीमे से 200 विद्यार्थीके एडमिट कार्ड आइ एग्जाम है आओर आइ तक उपलब्ध नहि छलैए, जबकि सब फॉर्म उम भरले है। आब ओ कैंपस अपन कोन जगहपर मिस्टेक करी है, कहाँ ओकर सबके पत्र तैयारी करऽमे, डॉक्यूमेंट तैयारी करऽमे कमी कमजोरी होइ है, तेकर जिम्मेवारी तऽ कैंपसके लै पड़तै, विद्यार्थीके तऽ नहि है। लेकिन आइ 200 विद्यार्थी परीक्षा देबैसँ वञ्चित होतै तऽ ओकर सबके भविष्यके साथ खिलवाड़ होतै। ओहि क्रममे ओ अहाँके जे प्रवेश पत्रसँ वञ्चित छलै विद्यार्थी सब, से सब राराबाके सोबी सभापति मनीष कुमार यादव लग गेलैए, कहलकै हमसब परीक्षाके फॉर्म भरले छी, हमर सबके प्रवेश पत्र नहि है, हमरा सबके क्लासमे नहि जाइ दे रहल है। तऽ ओहि सन्दर्भमे सोबी सभापति गेलै अहाँके राराबा कैंपसके प्रिंसिपलसँ गप करै। गप करैके क्रममे दुनूके गप होइते छलैए। आब गप करैमे सोबी सभापति आओर प्रिंसिपलके कुछ बाजाबाज भी भेल होतै, गप करैके क्रममे कुछ कसिके बाजा बजौल भेल, तही क्रममे अहाँके प्रहरी आके ओ चिन्हलकै कि नहि चिन्हलकै, सोबी सभापति मनीष कुमार यादवके अहाँके गाली गलौज मुख छोड़िते हुए ओकरा कालर सालर पकड़िके पकड़िके जब घिसियाबे लगलैए तऽ ओतऽके आओर विद्यार्थी नेता सब देखलकै कि हमर सोभी सभापतिके एहि किसिमसँ अहाँके दुर्व्यवहार कयल जाइ हइ, तऽ ओहो सब प्रतिकारमे उतरिके ओहि जगहपर ओहिके बाद फेर अहाँके धक्का मुक्कीके स्थिति सृजना भेलैए। आ तब धक्का मुक्कीके स्थिति स्थिति सृजना भेलैए, बाधाबाज भेलैए अहाँके दू तरफी। तब जाके विद्यार्थियो सब दिसनसँ किछु आवेशमे एलैए आओर प्रहरी जथाभावी लाठीचार्ज करऽ लगलैए। ओहि क्रममे अहाँके 8 गो 10 गो विद्यार्थीके अहाँ देखबै, केकरो हाथ छिलाएलै, केकरो कपार फुटलै आओर विभिन्न किसिमके। ओते भेलाके बाद सुनैमे आयल प्रहरियोके कुछ घायल सुनऽमे आयल भेल छै, सेहो सुनलियै। अथीके क्रममे, घिचातानीके क्रममे प्रहरियोके चोट पटक लागल है, तहू किसिमके खबर सब तऽ हमसब सुनि रहल छियै। तऽ ओ एगो जे अवस्था सृजना भेलैए, ओतऽ स्पष्ट रूपसँ की देखल जा रहल है, प्रहरीके निरीक्षक है, इंस्पेक्टर है, लेकिन ओकरामे चेतनाके कमी भेलै। अहाँके राराबा कैंपसमे सोभी सभापति आओर प्रिंसिपलके बीचमे बहुत किसिमके समस्याके डिबेट होइत रहै, ताहिमे एक तऽ भीतरमे प्रवेश नहि करैके ओहि हाल हाली कैंपसके भीतरमे। चलू, करियो देलकै तऽ ओकरा ओहि किसिमके एगो सोभी सभापति ही निर्वाचित, तकरा साथ ओहि किसिमके दुर्व्यवहार नहि करैके चाही विद्यार्थी सबके अगाड़ीमे। आब अहाँ विद्यार्थीके तऽ बुझबे करै छी, चंचल मन होई, कतेकके समझेबै? तऽ ओ देखलाके बाद विद्यार्थी सब प्रतिकारमे उतरलैए आओर सरासर एहिमे अहाँके ओ ओतऽके जे कमांडमे गेल छलै प्रहरी निरीक्षक, तकर दोषी है। अगर ओ कनिका सचेत भऽ के मैच्योर हिसाबसँ ओतऽ डील करिती तऽ एहि किसिमके अवस्था नहि छलैए, ओकरा पहल कयल जा सकै छलैए। ओहिके बाद अवस्था अहाँके बिगड़िते गेलै आओर ओहिके बाद ओ दूगो के विद्यार्थीके, सोभी सभापति मनीष कुमार यादवके आओर एकटा चमन गोइतके, दू गोके पकड़िके लायल है। ओहिके बाद विद्यार्थी सब चरणबद्ध आंदोलनमे है। कैंपस चौक पर टायर बारिके आंदोलन कलकै आओर विभिन्न किसिमके कैंपस गेट पर कलकै आओर अभी जिला प्रशासन कार्यालयके अगाड़ीमे धरना दे रहल है आओर जिला प्रहरी कार्यालयमे कुछ विद्यार्थी साथी भाई सब गेल है। अभी जस्ट से खबर आयल गा, एसपी साहब हुनका सबके बजलकै, तऽ भीतरमे तऽ गपशप भऽ रहल है। तऽ हमर सबके विद्यार्थी सबके मांग है, विद्यार्थी भाई सबके, एक तऽ ओकरा दू कोइके जे पकड़ले है तकरा तऽ अविलम्ब बिना शर्त रिहा करो बाइज्जतपूर्ण, आओर साथमे ओतऽ जे प्रहरी निरीक्षक छलैए, जकरा जेकर हमरा बुझाइ लीडरशिपके कमीके वजहसँ ओ जे दुर्घटना घटलै, ओकरा पर विभागीय कार्रवाई अगाडि बढ़ाबो आओर कैंपस बैठके एकर समस्याके समाधान करला सरोकारवाला सब अगाडि अबो। अखन जे एहन एहन घटना सब राराबा कैंपसमे भऽ रहल छै, एहिसँ जे छै से शिक्षा प्रति केहन प्रश्न उठि रहल छै? देखियौ, आब जनकपुरमे केकरोसँ छुपल बात न है। वास्तवमे 2063 के मधेश आन्दोलनके बाद जनकपुरके शिक्षाके स्तर कनि घटिते गेल छलैए। राराबा कैंपस सब अभिभावक विहीन भऽ गेल छलैए आओर अहाँके विगत 20 वर्षसँ राराबा कैंपसमे सोबीके निर्वाचन भी नहि भेल छलैए। भर्खर 2 साल पहिले, बहुत दिनके बाद अहाँके राराबामे सोबीके निर्वाचन भेलै। सोबी निर्वाचन अयलाके बाद आब एके बेर सम्पूर्ण चीज सुधार नहि भऽ सकी है, लेकिन राराबा कैंपसमे नेवी संघ से जीतके सोबी सभापति मनीष कुमार यादवके अयलाके बाद अहाँ राराबा कैंपसमे सुधार, व्यापक रूपसँ सुधार भेलै, से ओतऽके स्थानीय जनमानस ओ चीज अनुभव करि रहल है। ओतऽके सर सफाइ मेंटेन भेलैए, क्लास सब मेंटेन भेलैए, क्लास सबमे टेबल बेंच सब बढ़िआँसँ लगलैए, पंखा लगलैए आओर भी खाने पानीके सुविधा लगाइत विभिन्न किसिमके परीक्षाके मर्यादित करैवला काम सभी सभापति अपना किसिमसँ बराबर ओकर निरंतर प्रयास करि रहल है। आओर नया कैंपस प्रमुख हलै, सुनै छी ओहो बढ़िआँ काज करि रहल है, लेकिन कुछ मिसअंडरस्टैंडिंग भेलै आओर मिसअंडरस्टैंडिंगके वजहसँ ई भेलै। आब एहिमे बहुत किसिमके शंका उपशंका सब अथी होइ है कि कोइ कतहुसँ संचालित छलैए कि। आब एतऽ इहो कहल जाइ है कि प्राइवेट शैक्षिक संस्थावला सब जानि बुझिके राराबा कैंपसके सुधार होबे देवे नहि चाहै है। जब ओ सुधारके तरफ अगाड़ी बढ़ी है, ओतऽ केकरो ने केकरो संचालित कऽ के राराबा कैंपसके ओकरा एगो द्वंद्वमे लऽ जाइके प्रयास करी है कि केनाहितो सरकारी कैंपस द्वंद्वमे रहे आओर प्राइवेट सब फर्स्ट आए। तहू किसिमके शंका उपशंकाके एतऽ बात सब आबि रहल है। बहुत बहुत धन्यवाद देव सर। की नाम छै अहाँके? हमर नाम प्रदीप कुमार यादव सिद्धार्थ। अहाँ की करै छी राराबा कैंपसमे? विद्यार्थी छी कि की छी? हम राराबा कॉलेजमे बी बी एस पास कऽ कऽ एम बी एस के फर्स्ट सेमेस्टरमे छी आओर नेपाल विद्यार्थी संघ धनुषा क्षेत्र नंबर 3के क्षेत्रीय समन्वय समितिके संयोजक। की भेल छलै ततऽ अहाँ सबके जे झगड़ा मारि केना भेलै? एहिठामन आइ बी बी एस थर्ड ईयरके एग्जाम छलै एहिठामन। ताहि क्रममे 200 प्लस विद्यार्थीके प्रवेश पत्र नहि छलै। ओ विद्यार्थी प्रवेश पत्र आओर परीक्षा देबऽसँ वञ्चित होइ छलै। ताहि क्रममे विद्यार्थी सब अपन समस्या लऽ कऽ अहाँके रामस्वरूप रामसागर बहुमुखी कैंपसके सोवी सभापति मनीष कुमार यादव लवन गेलखिन। मनीष कुमार यादव लवन, हमरा सबके सभापति जी, हमरा सबके ई समस्या छै, हमरा सबके प्रवेश पत्र नहि देने छै, हमसब परीक्षा देबऽसँ वञ्चित छी, हमरा सबके केना एग्जाम हेतै, ओहन किसिमके वातावरण मिला दिअ। सभापति जी कहलखिन, ठीक छै, हम कैंपस प्रमुखसँ बात करै छी। ओहिठामन कैंपस प्रमुख लवन परीक्षा शाखामे जाकऽ सभापति बात करैत रहलखिन। ओहिठामके समयमे कैंपस गैर जिम्मेवारी तरीकासँ किछु बात सब कहलखिन। तेहने समयमे अहाँके प्रहरी इंस्पेक्टर जीवत सिंह एकटा प्रहरीके भूमिका नहि खेल कऽ एकटा नेपाल सरकारके गुंडा शैलीमे जाकऽ सीधा भन्दै सभापतिके कालर पकड़ि कऽ बाहर निकालि कऽ सीधा, तिमी को हो, किन गाउँको भित्र? अलिकति बुझ्नुपर्छ, ओकरा कनिक बुझक चाही कि जे ई के छै। अहूँ कैला मारपीट के लिए मतलब विद्यार्थी छियै, ई कोनो भी चीजके समन्वयमे गेलासँ नीक होइ छै। ई मारपीट केनाइ कतहु उचित नहि छै, तऽ एकटा समन्वय करयके प्रयास नहि केलियै अहाँ सब? नहि, हमसब कखनो मारपीट आओर झगड़ा लड़ाइके तरफ तऽ गेबे नहि केलियै। ई अखन कैंपस बनला एकरा 2-4 महीना भेल यऽ, बहुत एहन कैंपस बनलै यऽ, आइ तक इतिहासमे कहियो एहन अवस्था नहि छलै कॉलेजके। लेकिन जे 14 वर्ष पुराना इतिहास कॉलेजके बनायल प्रदीप प्रसाद शाह द्वारा, ताहि कॉलेजके अहाँके ध्वस्त करऽके लेल अहाँके डॉक्टर जे की कहै छै जे बसंत लाल कर्ण अखन आबि कऽ ई कॉलेजके बर्बाद करऽके लेल आब ई कतऽसँ प्रचालित है, प्राइवेट कोनो शैक्षिक संस्थासँ कि कतऽसँ प्रचालित छै ओ चीज हमरा सबके नहि मालूम छै। लेकिन विद्यार्थीके प्रति अहाँके ओ कनिको लचकदायक नहि छै, विद्यार्थीके दबाबऽवला काज कऽ रहल छी अहाँके ई कैंपस प्रमुख। तहिना हमसब एहिठाम बातचीत केलहुँ हिनका सबके जे छै से अखन वर्तमान सभापति मनीष यादवके जे छै से हुनका रिहाइके मांग कऽ रहल छथिन। आ ई हम पहिनहि कहि चुकलहुँ जे ई मध्य प्रदेशके एकटा राराबा कैंपसमे जे आइके जे घटना घटल अछि, जाहि घटनामे 200 विद्यार्थीके प्रवेश पत्र नहि बनाइ कतेक बड़का दुखद घटना छै, किएक तऽ एहिसँ शिक्षा पर जे आओर बड़का एकटा प्रश्न उठि गेल। काल्हि जे छै फेर मध्य प्रदेशके जे छै शिक्षा पर आदमी सब विश्वास नहि करत। एहिमे की छै खास कऽ कऽ अखन तक जे छै से खुलि नहि रहल छै। बारम्बार राराबा कैंपसमे विवाद होनाइ आ एहिठाम देख सकै छी जे अपने सब जिला प्रशासन कार्यालय लगमे जखन ई सब फेरसँ धरना देने छथिन, हुनका रिहाइके मांग कऽ रहल छथिन। हुनका सबके मांग छनि जे हुनका जब तक रिहाइ नहि करता तब तक जे छै से हमसब चरणबद्ध आंदोलन करब। ई अखन भोरेसँ जे छै से आइ भऽ रहल अछि। ई सब चक्का टायर सेहो जरेने छलखिन, किछु काल जे छै से बाट सेहो अवरोध कऽ देने छलखिन कैंपस चौकपर। तऽ हिनका सबके आब देखै छी आगाँ की होइ छै, हिनका सबके मांग संशोधन होइत अछि कि नहि होइत अछि। फेरसँ हमसब बनल रहब। अखनके लेल जे छै से टीवी टुडे सँ विदा लेब, तब तक अपने सब टीवी टुडे देखैत रही। नमस्कार।